नमस्कार प्रणाम। आइ जे छै से चप्पल टूटि गेल छलै और गाँव हमर जे छै से बहुत स्टैंडर्ड गाँव भऽ गेल यऽ। तऽ चौक पर मे आयल छलहुँ चप्पल ले ले और ई जे दुकान में अहाँ देख रहल छियै नहि एक से जाबेत एक गाममे छी वैरायटी ताबेते ई पहिरबाक चाही विशुन जी के ओतय तऽ दुकान जूता छनि चलै छै ने ऑफिसमे और अहाँके हम ऑफिसमे हिनका सए एगो चीज देख के बहुत खुशी हँ लागल विसुन कि जे अहाँ विसुनजी दिल्ली बहुत जगह मुम्बई घुमि कऽ या आबि गेल अदर छथिन स्टेटमे रहि कऽ जे नहि हमरा तऽ नहि रहै सामान छथि अहाँ कहैके लेब मतलब ई रहै से छथि ने सामान अहाँके एम्हर प्रेजेंट विशुन जी के दुकान में भेटत और एक से एक अलग अलग वेराइटी अलग अलग कलर सब देखा रहल छथि और डिस्काउंट हँ दै छथिन और हर आइटम हर तरहके दोस्त बहुत दोस्त पूरा सुन्दर दिल लागल खुश कऽ बहुत देलक खुशी भेल कि जे सामान अहाँ बाहर दिल्ली मुम्बई हँ अदर स्टेटमे लऽ सकै छी ओ बात पूरा कही म